घुसकी। चुना। घुसकी, चुमा देना। चुमा नहीं लियो तो मैं देखे छी पीछे तक में। सही बात की कहली। कहियो चुनला? नहीं, हमर लोल तोरा अंदर जाए हो आ नहीं तोहर लोल बाहर आबै छौ। तोरा बिना हम जी नहीं पायब। मिले कैसे आए रे, दूरा पर बैसल छै भाई रे। हाय, ला शरम नहीं होय। हां हां, ये खेला करी कहीं के नहीं तन यहाँ पढ़ाई भ रहल है, यहाँ पढ़ाई। नहीं, नहीं। कनको शरम करू। तू केहन छै रे टटीबा? भौजी, तू कथी- भौजी, तू कथी- तू कथी के भौजी, टटीबा रे? तू टटीबा मर गेल। हटू, आना तोरा धुआ कहि के आना, आना पढ़ाई पढ़बै छी तोरा हम। बेटी डाटी के जते जल्दी शादी बियाह कऽ के सासुर भेज दे है ओते नीक रहै है। आँय, जर जवान बेटी के जते दिन घर पर रखना ठीक बात होइ छै आ से नहि अपन मनसा के कहै छी कि जर जुआन बहिन हा सबेर सकल शादी बियाह कर लू तऽ नहि बोलू अखन रह दही ना, होबे न करते। भागल कोनो जाय है? केहन हमर ननद रास्ता में अकेले नहि बन जाइत बढ़िया लगैत रहै है, ताहि दुआरे कहले चलू हमरा साथे कोचिंग जायब तऽ नहि, अकेले भागि गेलै छमैक कऽ कोचिंग जायब। गोरकी कोचिंग पता रखी गे, मर गुलल बाजियारा में गरी गरी जाय गे घुसकी। गे, जब जब तू हमरा से मिले छै तब तक बुझी हमरा तऽ एकदम मन खुश भऽ जाइया। चुनला, एगो बात कहियो? की? जब जब हम तोरा से मिले छु ना तऽ हमर कलेजा धक धक करैत रहे। हमरा तऽ मन करैत रहे तोरा छोड़ के कतहु नहि जाओ। पढ़ाई लिखाई तऽ एगो बहाना है। पता है घरे से कल आबै छियै? कैला? हम तऽ कह दै छी भाभी के, पापा के, सबके कि हम पढ़े ला जाइ छियै और हम तऽ तोरा से मिले ला आबै छियै। तैया के तैया के खेलकरी के खेलकरी धाँय धाँय घर से तैयार भऽ कऽ निकलैया कि भौजी हमरा कोचिंग में देर भऽ रहल यऽ। ई तऽ अलगे पढ़ाई पढ़ि रहल है। आँय, प्रेम के पहरा पढ़ि रहल है ये। आ झुमका बनाई देबो गे जान तोरा खातिर, नथिया बनाई देबो गे जान तोरा खातिर, करिहा न हमसे से धोखा गे, करिहा न हमरा से धोखा, नजर में गिर जेबै, पायल गढ़ाई देबो गे जान तोरा खातिर गे। हाँ। तू जे जे कभी से हम तोरा बना देबो। बाबू से पैसा ठक ठक के, ठक ठक के पढ़ाई बहाने आ तोरा पर खर्चा करबो हम। एगो बात कहे चुनला? हाँ। हम तोरा बगैर एको दिन नहीं रह पबो। आ सही में? सही। तऽ हम तऽ कहै छियै दुनू गोटा उड़ेर के बियाह कऽ ले ना। सच में? के दैया, के दैया, बात अतऽ तक चलल है, उर्रा उर्री तक। हे भगवान, अगर ई बात सब में पता लगो हमर घर में तो मार देते लकड़ी के। तऽ जखन कभी हम तखन भागला तैयारी छियै। हाय, ला शरम नहीं होय। हां हां, ये खेला करी कहीं के नहीं तन यहाँ पढ़ाई भ रहल है, यहाँ पढ़ाई। नहीं, नहीं। कनको शरम करू। तू केहन छै रे टटीबा? एक मिसिया के बंठा छै कि नहीं? आय, आ चल हन एकरा लऽ कऽ भागल या कमाई खटाइ छै तू? आय। अरे भौजी, हम नहि विषय कमाइ पूछे छियै तऽ की छलियै भऽ यार, आइ कोन विषय के हम पढ़ाई? सब देखलियै कि विषय पूछे छलियै कि कोन विषय के पढ़ाई से पूछे छलियै, बुझलो नहीं? अरे हमरा आँखि में धूल नहीं झोंकि सकै छी, भले अपन भाई बाप के आँखि में धूल झोंकि लिअ, लेकिन हमरा आँखि में नहीं झोंकि सकै छी। आइ भूगोल के किताब लऽ लीहे। हाँ। हाँ। भूगोल के? आ तू कथी के लेबही? हाँ। तू कथी के? भौजी, तू कथी? भौजी, तू कथी? तू कथी के? भौजी, टटीबा रे? टटीबा मर गेल। हटू, आना तोरा धुआ कहि के आना, आना पढ़ाई पढ़बै छी तोरा हम। उ तऽ भगलै। प्रिया भौजी जान गेल, की करी हम? की करियै? कहै है शादी बियाह कहै छी कलू दैत नहि बोलू, हम अखन पढ़बै बोलू। भौजी। पढ़बै हे, हमरा से दूर हट के रहू। गई म्या, गई मे, तब तक कहिए कि कैला लट लट छम छम करैत रहै है, घड़ी घड़ी चारि गो कपड़ा बदलैत रहै है, कैला मुंह कान में ते मेकअप करैत रहै। हम सब नहि रही कुमार बार, अते मेकअप सब कहाँ ध्यान रहै? भौजी, एगो बात एहि कहू। दुआरे ध्यान नहि रहै कियाकि छौड़ा मनसा के तऽ देखबे के नहि रहै। अहाँके तऽ छौड़ा मनसा के देखबे के रहैया भौजी। तऽ सिंगार नहि करब? चलू आइ, आइ हम मनसा के कहबै। नहीं भौजी। कहबै। नहीं कहबै भैया के बाबू के, नहीं कहबै। सुनू ना। हाँ। जब अहाँ नहीं कहिए ना हम भैया के बाबू के। ना। हाँ, अहाँ सबके इज्जत के साथ खिलवाड़ करू, सबके इज्जत के मिट्टी में मिला दियो। भौजी, अहाँ कहियो, जब अहाँ जानिए गेली जे हम चुनालाल से प्यार करै छियै तब बाबू भैया के कहि के हमर शादी करा दिअ। हम शादी? हाँ, ओहि अंठा बंठा से शरम नहीं लगे है कनिको? और भौजी, हमरा बहुते पसंद छै। चुप रहू, शर्म तऽ अयबे नहीं करे। हाँ, पसंदिया कहाना। चुपचाप चला हमरा साथे आ हमरा साथे कोचिंग पढ़ के अइबा। दैया के दैया, खेलाइर कहीं के नहीं तहन पढ़ के बहान तकला तऽ आँखे निकालि लेबो हम, आँखे निकालि लेबो। हाँ, बड़ नीक छै। अहाँ गुमती मारि के सुतल हुआ तऽ भैंसासुर कुंभकर्ण के औलाद कनको। की भेलै ये कथी ला हल्ला अहाँके करै छी पता यऽ सुतल सुतल तऽ बस दिन कटि जाइया अहाँके बहिन की गुल खेलाइया आँय? हमर बहिन गुल खिलाबे है और नहीं देखिए कथी गुल खिलाबे कोचिंग के बहाने ही जाए है पढ़े आ जरा रास्ता में जाकर छोरा मनसा से भेंट करे है आँय? प्यार मोहब्बत करे है कथी छै कहै छी 20 वर्ष शादी बियाह कर दे तऽ नहीं बोलू की सुनै छी की सुनै छी आँय? नहीं भैया भौजी झूठ बोले छे हाँ हाँ चनिया कोनो बात भेलै कि कान चाट के मारि देबो खत्म कर देबो सीधे हरा संकली इहे दुआरे जाइ छी पढ़े लगे भाई बाप के ना कान कटाबे ले आँय? भौजीए कहा ना झूठ बोले देखै छियै भैया दोस्त छले हनका बतावे छले जाय दैया। से के पढ़ाई है दोस्त छौड़ी होय कि छौड़ा होय है आ नहीं हम बच्चा छियै हम नहीं बुझै छियै कि दोस्ती के मतलब की होइ छै दोस्त से चिप चिप के हमरा नहीं सिखाव हमरा नहीं सिखाव भग जा की हो बाप रे बाप। हम सब जे छी पढ़ लिख के कोनो नाम रोशन करत नौकरी चाकरी करत अई त जाय बड़का नाम रोशन करते कि नाम बेच देते से नाम बेच गुल देते खिलावे ला जाई है आइ के बाद पढ़नाइ लिखनाइ बंद कर बंद कर सही में रख बड पढ़ल बड भैया पढ़ल हमर परीक्षा नजदीक आ गेलै नहीं पढ़बै कुछो ने परीक्षा उरीक्षा कुछो नहीं दै छै परीक्षा घर में नजदीक चुपचाप रह आइ के बाद तू घर से बाहरो नहीं निकलबी अंदर में पड़ल रह। घर के काम काज कह करे कहे है तो बोलो नहीं हम पढ़ै छी बड़का घर है के आइ से घर के सारा काम काज अहाँ करबै आ पढ़ाई लिखाई सबटा बंद चल। आ शादी बियाह जल्द से जल्द करब चल। अहाँ के आइ के रख बाद बंद कर खाली निकल घर से तकर बाद तोरा देखबै बाप रे बाप तते ठंडी छै से नहि कही पूरा शरीर सब एकदम कनकनाइया ठंडी से आहा। आहा। श्वास तते बढ़ै छै से ये नहि कही। काका की ओ भेलै बड़ा रे? गैर सेक रहल छ ठंडी कते जे से नहि देखै छी ओ ताहि दुआरे गैर सेकै छ हँ, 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 हँ। आइ हो पूरा देह छोड़ि के तोरा गैरे में हवा मारि दे हँ सबसे पहिले गैरे मे हवा लागै छै तब ने शरीर मे लागै छै कहलिया काका हँ हमरा माल के देखलक हन ई सरवा देखबै इएह हम देखै पर रहै छियै रे जमीन के ठाढ़ भेलै आ माल पटबै छै रे अरे हैं? देखलहक तऽ कहाँ न नहि भेटैए भाग भाग, हम जान कतऽ गेलहुँ रे इएह देखै पर हम रहै छियै कनी कनी पूछै छियै तऽ बता देबहक तऽ की हेतऽ ए, कान पकड़ के उठारि देबो भाई हमरा आगमे पूछै के केना हाथ होइ छौ रे हमर जान के देखल हक से हम पूछै छी नहि देखियो बाप के अलुआ हम देखियो रे बाप मोच रे, के अलुआ पढ़ी एबे ने कला केना माल बाजै है? पटबै जा सरवा रे तऽ पटेबै नहि तू अपना जमानामे तू नहि पटबै छलह निकल दे नहि पटबै छलह कहू बात तू करै नहि जे हम मना करै छलियै पटबै छलियै बूढ़ भेल जाइ छ मोच दाढ़ी पाकि गेला एखन तो छौड़ी मौगी के देखै छ तऽ एना एना करैत रहै छ से तू सीखै छ रे हमरा आगमे तू बजबे रे मारैत मारैत पाती पाती दागि देबो रे ए बेसी बाप बाज- तोहर तऽ बजबे ने करै छौ हमरा आगेमे आ तू बाजै छ तू बेसी बाजला ना सोझे इएह में हम मुड़ी घु ए सीधे गारि फाड़ि देबो हम जादे बजला तऽ गैर तऽ तोरा फाड़ि देबो हम जादे बजबो भगला कि नहि भगला रे बात करैया आलू वाला सीधे सरवा नहि तने मारैत मारैत हम अथी कऽ देबो हम बाप बहिन के बजबे नहि केलक सामने मे ओकर बेटा आबैया हमरा लग फुटानी दै ला सरवा नहि तने वाह आगे के जनमल बहिन के बुझैया हम बड्ड बुझै छी बाप रे बाप गैसो तत निकलै छै से नहि कहि घुसकी घुसकी गए चुना घुसकी चुमा देना चुमा नहीं लियो तो मैं देखे छी पीछे तक में सही बात की कहली। कोई चुना ला नहीं हमर लोल तोरा अंदर जाय हो आ नहीं तोहर लोल बाहर आबै छौ तऽ केना चुमा लिए आइ कन बेटा छेदा छै चुना ला लेता क्या चले ले मोर भैया बड़ा गुस्सा आइले की बतैयौ घुसकी तोरा बिना हम जी नहीं पायब ताहि दुआरे तोरा खातिर एलियो अरे हन तोरा मिलै लए। बगैर तो हम नहीं जी पाबो पता की भेलो भौजी आके भैया के सब बात कह दिल के भैया घर में ताला मार देनी घर में ताला मारि देलको यानी कि तू बाहरो नहीं आब निकलि सकै छी नहीं नहीं अब मोर कोचिंग वोचिंग कॉलेज वॉलेज सब बंद हो गेले अब खत्म नहीं जेबे अब एना करियौ एल्बेस्टर पर चढ़ि के एल्बेस्टर के फोड़ि दियौ नहीं, नहीं। सटाक सन चलि आबै छै तोरा घर में भैया भौजी बोरे एक एलिवेटर फोड़ भी तो तोरा पानी देतो जनतो तो की बतैयौ तोरा से? सुन पगली कहियो पोल पर चढ़ जबोगे आ छुई के बिजली के तार कहियो मर जबोगे चुना लाल हम तोरा बगैर नहीं जीबो मर जाबो हम तऽ अपने मरै ला तैयार छियै की कहै छै घुसकी कहियो आब अपना दुनू गोरा के मिलन केना हेतै केना तोरा हेतै के नहीं तो कर लिए चलाता से हम नहीं रहबो नहीं जीबो मर जाबो तू कथी ला घबराइ छै कोनो ने कोनो दिमाग लगा के तोरा से मिले ला जरूर मिल आबै छियो। हमरा बड़ा डर लगे तू नहीं अंगना में। नहीं, हम आबै छियो, आबै छियो। आब तऽ कोनो ने कोनो हमरा दिमाग लगाबिए पड़तै। यौ। हाँ। कहलौ सब्जी सूखा खेबै कि झोर वाला? आँय? देखियौ, सूखा अगर खेबै तऽ सूखा हगबै, झोर वाला बनेबै तऽ झोर हगबै। वाह, हम चटले वाला बात रहे है अहाँके। तोरी बहिनी, घर तऽ बंद है, आ ओकर भाय भौजाइ देखा चूल्हिए ने बैठल छै। आँय, केना जइए? हे भगवान, रक्षा करिह हमरा, जान बचैह, जान बचैह। घोघ तानि दे। लाउ, धऽ दै छी तम दालि। चाची, चाची। के छी? कहलहुँ घुसकी कतऽ छै? घुसकी घरे में छै। हम ओकर सहेली भेलियै, फुचकी। ओकर सहेली छियै? हाँ ये चाची, हम सहेली भेलियै पुचकी। केकर बेटी छियै? बुदरू के बेटी बुदरुकिया भेलियै। बुझियौ, ताहि ओकरा किया ने समझाबै बुझाबै छियै, पढ़े लिखे जाइए, छोड़ा सबसे मिले है तऽ आँय? सही बात, सहेली जब यऽ तऽ नीक व्यवहार सिखेबै ने। उहे ने। चाहे पढ़े लिखे के नाम पर आ छौड़ा सबसे हाँ हाँ ही करते, नीक वाला कायदा छै। चाची, हम तऽ समझाबै छियै। बुझियौ। बुझियौ, तऽ समझाबै छियै तऽ फेर एहन काम किया करै छै? हे बौआ, हे। नीक। हाँ। हाँ। चाचा। हाँ, कह ना। कहाँ छौ घुसकी? घर में है कान। हम जइयो मिलऽ ले। आ तऽ ये जे ने भाई, मिलिए। ये सुनू ने, आ ये हे कान समझा बुझा समझा दियौ। बुझा देबै। हे, कहबै एहन काम नहि करले, भाय बाप के इज्जत मिट्टी में किया मिलबै छै? चाची। हाँ। I love you. दूर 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 आउ, दूर जा, बड़ जाओ, मदद जाओ। छै ये। आँय, कह कहाँ आबै छलै कहियो, पहिली बार आयल है। की करबै, सखी सहेली के मिले दियौ। अरे तोरी बहिनी, जान बच गेल, जान बच गेल। आब इएह बहाने मिले। समझा बुझा देते तऽ नीक रहतै ने। वएह तऽ, आँय, समझे बुझे वाली होतै तऽ समझे बुझि जेतै। आब देखियौ, सहेली अयलै हँ से सिखेतै पढ़ेतै समझेतै बुझेतै तऽ कहूँ बात मानतै ओकर? सहेली सहेली के बात कहूँ मानतै? जान घुसकी, घुसकी, घुसकी। चुनरल, तू केना चलि एली? की कहियो, आ देखी, तोरा से मिले खातिर हम कोन भीस पकड़ के एली। चुनरल, तू हमरा से एते प्यार करे छी जे हमरा खातिर लहंगा फेर के चलि एली तू? हाँ, तोहरे में बसौ चूना ललबा के परान के जान, तोरा से मिले खातिर एलियो लहंगा चोली में गे जान, गे जान, तोरा से मिले खातिर एलियो लहंगा चोली में गे जान। चुनालाल। देखी, लहंगा चोली में तोरा से मिले खातिर एलियो। तोरा से कितने प्यार करे छी। भैया भौजी ने उन्हें देखल को तोरा आबैत घर में? अरे, देखबो करते तऽ की कऽ लेतो हमरा? आँय? गे, तोरा भैया भौजी के एहन आवाज बना के ठकि लेलियौ से तोहर भैया भौजी कहलकै जाओ मिल लिया हबे है। चुनालाल। घुसकी। कहलहुँ। हाँ। भऽ गेलै खाना? हाँ, बस सब्जी उतरही वाला छै। जाउ ने, घुसकी के दऽ देबै अंदर में, आ ओकरा सहेलियो के दऽ देबै, नहीं तऽ बजा के एते पर खिया दियौ। अरे, अंदर में की खेते? कोनो कथी है, कोनो भाव में सुरत है? आ सब गोटे साथे बैठ के खा लेब। अच्छा, बजे ने आबै छी। जा, दुनू के बजे नहीं। जाउ। सब्जी भरि तऽ भरि तऽ हम सब्जी देख लै छी सब्जी, जाउ ने। उतारि देबै। हाँ, ठीक हाँ। छै, घुसकी। घुसकी। चुनालाल। घुसकी, देखी कते नीक लागै छै। हम चाहै छी भरि राति तोरे नग रही। हाँ। ये तो वह बंठा छौरा है। घुसकी। केना घघरा पहन के जाले तो पढ़ना हो इसको। एगो चुमा दऽ देना, दऽ देना। चुनालाल। अरे, हमरा से नहीं लगी, हमरो से लागे ना, हमरो से रे सारा घटुन की बोलत हो छल को के भाग चल गया। अरे, कहाँ छी यौ? देखियो कनी, की बोला तू? घघरा के कहलक घघरा के? जा। घघरा। की भेलै? देखियो या छौरा, छौरा। कहाँ? हमर सहेली। हैया, यहाँ छौरा एकरा से बाप रे बाप। एकरे से प्रेम करे। हां भैया, छोड़ दो। भैया, भैया, गोर लागै छी छी। लहंगा पहिर के, चोली पहिर के आबै छै, कथी सहेली छी, आ लड़की के आवाज बना के बोलै छै। लड़की क्या बात? प्यार के भूसा बार, प्यार के भूसा, प्यार के भूसा। मारू ना खेला के, मारू ना, मारू ना एकरा, मारू ना। प्यार के भूसा। कन्ने गए? हैया, भाग कहाँ लगा। गेलै, कहाँ गेलै? भैया, छोड़ दो भैया, भैया, छोड़ दो। की वाला रे? बाप रे बाप। भाग गेलै, भाग लाख गेलै। मना करे के बाद देखलिए जे छोरा घुसिए गेलै घर में ना। घुसि गेलै ना? छौरी बन के छौरी के आवाज बना के गेलै खेलरिया सब मिल आँय? लसर नहि होय ह हां बड़ छ उत्तर त हाल त कहि ने भ्या के बियाह कर देतौ सुनने नहि, छियै हां एकरा जे है ने आब बियाह शादी कऽ के हटबै छै अन्हरा होय लेंगड़ा होय कुबरा होय कन्हा होय से केकरो से नहि एकरा हाथ धरा दै केकरो हाथ धरा के एकरा छियै। भगा धरा दै छियै हँ नहि सबसे नीक अगर रहतै। आब उ छोरा देखेलै ना तो सरवा के बुट्टी बुट्टी कटबे हम नहि, एकरा बियाह निकल, चल घर। एकरा घर में बस बंद कर घर में। खेलाइ कहीं के। बाप रे बा ना कान कटा देलक ना कान कटा देलक हैं माँ। एते समझावे के बावजूद जे हेते हमरा अथी कऽ देलक घिना देलक दैया गे दैया चलू मुकी ताकै छी बाप अरे तोरी बहिनी बाल बाल हमर जान बचि गेल जान बचि गेल हे भगवान कन्हैतो कऽ के हमर जान बचा देलक नहि तऽ आई सब मारत मारत हमरा चटनी बना दैते आँय प्यार मोहब्बतमे के की की करे पड़ै छै हे भगवान बुझक तऽ छौड़ी से मिले खातिर लहंगा चोली पहिर के गेल छलहुँ कहलहुँ भरि मन मिलब आ से देखक आओर अहाँ सब देखै छियै की देखलियै प्यार मोहब्बतमे की सब होइ छै आँय आ की सब करे पड़ै छै ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी सरकार सोचि समझिके प्यार मोहब्बत करब नहि तऽ हमरे जकाँ अहूँ सबके थकुचि देत जेनाकि हमरा थकुचै छलै।